नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सात सूत्रीय जनकपुर घोषणा पत्र जारी करैत नेपाल भारत पत्रकार सभक सम्मेलन सम्पन्न। तराई के उन्नति में भारत के उन्नति संभव रहल नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद के धारणा। रेडियो जनकपुर के अध्यक्ष शाह द्वारा दुर्व्यवहार के विरोध में कर्मचारी सब आंदोलित। रेडियो के कार्यकक्ष में कर्मचारी सब द्वारा तालाबंदी धरना सेहो देल गेल। रेडियो के प्रसारण बंद। 1 करोड़ से बेसी नकली भारतीय रुपया सहित 3 गोटे गिरफ्तार। माघ 1 गते से विद्युत महसूल 20% बढ़ावे प्रधानमंत्री सहमत। भ्रष्टाचार निवारण ऐन संशोधन कयल जायत, कानून मंत्री गुप्ता के कहब। समाचार अब विस्तार में। 7 सूत्रीय जनकपुर घोषणा पत्र जारी करैत नेपाल आ भारतक पत्रकार सभक सम्मेलन सम्पन्न भेल अछि। भारतीय राजदूतावास आ नेपाल प्रेस इंस्टीट्यूटक आयोजना में काल्हिये से जनकपुर में जारी सम्मेलन 7 सूत्रीय घोषणा पत्र जारी कयल गेल अछि। जारी घोषणा पत्र में क्रॉस बॉर्डर पत्रकार सभक एसोसिएशन गठन कर के दुनू देश के राजनीतिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक एवं पर्यटकीय भावना के उच्च सम्मान के संग तथ्यपरक समाचार के प्राथमिकता देबऽ के, दुनू देशक सीमा क्षेत्र के समस्या समाधान लेल संझिया मुद्दा पहिचान कर दिल्ली आ काठमांडू के पहल कराबऽ के लेल सम्मेलन आग्रह केलक अछि। तेना घोषणा पत्र में नेपाल आ भारत के सीमावर्ती क्षेत्रक समाचार आदान प्रदान करबा लेल दुनू देश में सूचना केंद्र के स्थापना करैत एहि केंद्र में दुनू देश के पत्रकार के प्रतिनिधित्व के सुनिश्चितता करबाक लेल उल्लेख कयल गेल अछि। कार्यक्रम के उद्घाटन करैत भारतीय राजदूत जयंत प्रसाद एहि प्रकारक जमघट से दुनू देश के जनपक्षीय मुद्दा सभक विषय में विमर्श करबा में सहयोग हेतैक बतौने छलखिन। सीमा क्षेत्र में देखल जा रहल समस्या समाधान करबा लेल हर संभव प्रयास करऽ के ओ आश्वासन समेत देने छलाह। कार्यक्रम में पत्रकार तपानाथ शुक्ला, राजेश कर्ण आ ललित झा भारत आ नेपालक मीडिया सब में भऽ रहल समाचार संप्रेषण के विषय में कार्यपत्र प्रस्तुत केने छलखिन। कार्यक्रम में नेपालक धुनसा, मोहतरी, सर्लाही एवं सप्तरी तथा भारत के मधुबनी, मुजफ्फरपुर आ सीतामढ़ी के करीब 50 टा पत्रकार सभक उपस्थिति रहल छल। नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद कहलनि अछि जे तराईक उन्नति में भारत के उन्नति संभव अछि। तराई क्षेत्रक उन्नति एवं विकासक लेल भारत हरेक प्रकार के सहयोग करबा लेल तत्पर अछि, राजदूत प्रसाद बतौने छथि। नेपाल इस्लामिक समाज द्वारा जनकपुर में आइ राजदूत प्रसाद के सम्मान में आयोजित कार्यक्रम के संबोधित करैत ओ एहन बात बतौने अछि। भारत सब दिन मुस्लिम समुदाय के नीक भावना से देखैत आयल अछि उल्लेख करैत शंका के नजर से नहि देखबाक लेल ओ आग्रह केने छलथि। नेपालक मुस्लिम समुदाय शैक्षिक दृष्टिकोण से किछु पाछा अछि कहैत एकर विकास में सहयोग करऽ के ओ आश्वासन देने छलथि। कार्यक्रम के संबोधित करैत प्रसाद आगामी 26 जनवरी के दिन भारत के सहयोग में इस्लामिक समाज धुनसा के एकटा एम्बुलेंस उपलब्ध कराबऽ के घोषणा केलनि अछि। समाजक अध्यक्ष अली अकबर नद्दाफ के अध्यक्षता में आयोजित कार्यक्रम में सभासद फरमुद नद्दाफ, अली अकबर, हकीम राइन सहितक व्यक्ति सब संबोधन केने छलखिन। रेडियो जनकपुर 97 मेगाहर्जक कर्मचारी सब रेडियो के प्रसारण कक्ष में तालाबंदी करैत आंदोलित भेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ के केंद्रीय कोषाध्यक्ष समेत रहल रेडियो के अध्यक्ष शीतल शाह कर्मचारी सब ऊपर दुर्व्यवहार केने कर्मचारी सब आइ दुपहर पत्रकार सम्मेलन मार्फत जानकारी लगबैत आरोप लगौलक अछि। 6 सूत्रीय मांग रखैत कर्मचारी सब आंदोलित होइत आइ भिनसरे 10 बजे से 4 बजे धरि धरना सेहो देला के बाद आइ भिनसरे से रेडियो के प्रसारण अनिश्चित समय के लेल बंद कयल गेल। रेडियो के समाचार संयोजक प्रीति झा पत्रकार सम्मेलन में जानकारी देलनि अछि। रेडियो के अध्यक्ष शाह कर्मचारी सबके समय में तलब भत्ता नहीं देने, पारिश्रमिक अनुसार के तलब नहीं देने, कर्मचारी सबके नियुक्ति पत्र नहीं देने आ बेर बेर दुर्व्यवहार केने पत्रकार सम्मेलन में कर्मचारी सब शिकायत व्यक्त केने शैलेन्द्र कुशवाहा जानकारी देलनि अछि। अपना सबके सम्मानजनक रूप में अध्यक्ष शाह अपने रेडियो में आबि कऽ लिखित समझौता नहीं जनाबऽ धरि आंदोलन जारी रहत। रेडियो के टेक्नीशियन इंचार्ज सनोज विश्वास पत्रकार सम्मेलन में जानकारी देने छलथि। रेडियो के अध्यक्ष शाह अपने काठमांडू में रहत कर्मचारी सबके फोन मार्फत बिना प्रकार के मानसिक दबाव देते आयल आ महीनों से रेडियो के कर्मचारी सबके तलब भत्ता नहीं देने, तलब मांग केला पर गाली गलौज करैत दुर्व्यवहार केला के कारण माफी नहीं मांगत अपने सब बाध्य भऽ कऽ आंदोलित भेल बतौने अछि। एहि बीच एहि आंदोलन में नेपाल पत्रकार महासंघ धुनसा शाखा, क्रांतिकारी पत्रकार संघ धुनसा शाखा, मधेसी पत्रकार समाज धुनसा, नेपाल आर्थिक पत्रकार समाज धुनसा एक बत्ता जनौलक अछि। मकेश्वर बाबू सामाजिक प्रतिष्ठान के प्रथम पुण्यतिथि के अवसर पर जनकपुर के विकास नामक स्मारिका के विमोचन भेल अछि। जिला अदालत के प्रमुख न्यायाधीश अली अकबर मिश्रानी के प्रमुख आतिथ्य तथा प्रतिष्ठान के अध्यक्ष रितेश कुमार सिंह के अध्यक्षता में सम्पन्न भेल कार्यक्रम में समाजसेवी अनिल चंद्र अमर चंद्र अनिल के सम्मानित कयल गेल छैन। समाजसेवी अमर चंद्र अनिल के प्रमुख अतिथि आइए नगद 5000 आ कदर पत्र प्रदान करैत सम्मान केने छलथि। तहिना अनाथ बाल बच्चा सबक लेल पालन पोषण कऽ रहल जनकपुरक कबीर बाल वात्सल्य आश्रम ज्ञानकूप के खाद्यान्न तथा कम्बल सेहो प्रदान कयल गेल प्रतिष्ठान जानकारी देलक अछि। एक करोड़ 23 लाख नकली भारतीय रुपया सहित एक नेपाली आ 2 गोटे विदेशी आइ काठमांडू से गिरफ्तार पड़ल अछि। प्रहरी प्रधान कार्यालय के प्रति आतंकवाद सेल आ महानगरीय वृत्त कालीमाटी के टोली कलंकी से गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार हवाला में खोटांग चिसापानी के डीक बहादुर नेपाली आ भारतीय नागरिक नसीम आलम आ फिलीपींस के डेनिस सेंसेज रहल प्रहरी प्रधान कार्यालय जनौने अछि। ओकरा सबके कालीमाटी में वृत्त में राखल गेल अछि। कानून तथा न्याय मंत्री ब्रजेश कुमार गुप्ता न्यायाधीश सबके ऊपर सेहो भ्रष्टाचार के मुद्दा चलाबऽ जका भ्रष्टाचार निवारण ऐन में संशोधन करऽ के तैयारी भऽ रहल अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ काठमांडू केने साक्षात्कार कार्यक्रम में मंत्री गुप्ता एखन के भ्रष्टाचार निवारण ऐन से न्यायाधीश आ निजी क्षेत्र के भ्रष्टाचार के नहि समेटल गेला से सेहो संशोधन आवश्यक भेला से अपने प्रधानमंत्री संग एहि विषय में विमर्श करऽ के शुरू कऽ चुकल बतौने अछि। ओ नेपाल में न्यायालय के संगे सब क्षेत्र में भ्रष्टाचार व्याप्त रहल कहैत एहि के नियंत्रण करबाक लेल हाले के संपत्ति विवरण मात्र नहि भऽ कऽ कि परिवार के 3 पुस्ते संपत्ति विवरण लेबऽ पड़त बतौने अछि। मंत्री गुप्ता न्यायाधीश नियुक्ति प्रक्रिया में विगत में लेनदेन आ ताना नातावाद हावी भेल दावा करैत न्यायाधीश सब सहयोग न्याय परिषद सहयोग केला पर अपने न्यायालय के भ्रष्टाचार नियंत्रण कऽ कऽ देखायब दावा केने छथि। मधेसी जनाधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव नेपाली सेना में 3000 मधेसी के प्रवेश कराबऽ के सरकारक निर्णय मधेसी के लॉलीपॉप खुआ कऽ मधेसक मुद्दा के ओझराहट में पारक षड्यंत्र रहल दावा केलनि अछि। राजधानी में आइ आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में यादव नेपाली सेना के जनसंख्या के आधार में समूहगत रूप में मधेसी के प्रवेश करा कऽ समावेशी बनाबऽ के मांग केलनि अछि। पूर्व सहमति अनुसार नहि भेला सँ मधेस में जल्दी भीषण आंदोलन हैत ओ कहने छथि। यादव विगत में 10,000 मधेसी के सेना में समूहगत प्रवेश कराबऽ के सहमति होइतो सत्ता टिकाबऽ के लेल मधेसी मोर्चा 3000 में मान्य आरोप लगबैत कार्बन तह में जा धरि 300 के प्रवेश हैत कि नहीं में आशंका व्यक्त केलनि अछि। मधेसी के सेना में प्रवेश आगू नेपाली सेना के एकांकी संरचना के अंतर्राष्ट्रीय सुरक्षा नीति निर्माण, सेना के आवश्यकता औचित्य संख्या निर्धारण आ सेना में नागरिक सर्वोच्चता स्थापना करऽ के तर्क केने छथि। कार्यक्रम में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के नेता एवं कानून मंत्री ब्रजेश कुमार गुप्ता अंतरिम संविधान के 5वां संशोधन के क्रम में सब दल मत द कऽ सेना के समावेशी बनाव के बात केला से मधेसी के सेना में प्रवेश एखने के सरकार मात्र नहि केने दावा केने अछि। हाल दैनिक 10 घंटा लोड शेडिंग के मार झेलैत आबि रहल जनता के आगामी माघ सब विद्युत महसूल सेहो बेसी तीरऽ पड़त। सिंहदरबार में आइ भेल विमर्श में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आगामी माघ 1 गते से लागू होबऽ जका विद्युत महसूल 20% वृद्धि करऽ के सैद्धांतिक सहमति भेल जानकारी देलनि अछि। प्रधानमंत्री सहमति के बाद माघ 1 गते से विद्युत महसूल 20% बढ़त विद्युत महसूल निर्धारण आयोग के अध्यक्ष गणेश प्रसाद सुब्बा जानकारी देलनि अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण विद्युत महसूल 30% बढ़ाव प्रस्ताव रखला के बादो आयोग हाल के विद्युत के मूल्य 20% से बढ़ाव के सुझाव आगू रखलक अछि। ठंडा से कठुआ के सिरहा में और एक गोटे के आई मृत्यु भेल। सिरहा के चंद्रलालपुर गावी से 8 के 70 वर्षक अर्जुन यादव के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। एहि के संगे एक सप्ताह एम्हर सिरहा में मात्र ठंडी से मरवाला सबके संख्या 4 पहुंचल अछि। 13 दिन से जारी शीतलहरी आ धुनी के कारण एखन तराई के विभिन्न जिला के जनजीवन अस्त व्यस्त होबा के संगे विभिन्न जिला में क 42 गोटे के मृत्यु समेत भेल अछि। आप जनकपुर के तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 14 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर से मुख्य समाचार। 7 सूत्रीय जनकपुर घोषणा पत्र जारी करैत नेपाल भारत पत्रकार सभक सम्मेलन सम्पन्न। तराई के उन्नति में भारत के उन्नति संभव रहल नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद के धारणा। रेडियो जनकपुर के अध्यक्ष शाह दुर्व्यवहार के विरोध में कर्मचारी सब आंदोलित। रेडियो के कार्यकक्ष में कर्मचारी सब द्वारा तालाबंदी आ धरना। रेडियो के प्रसारण बंद। 1 करोड़ से बेसी नकली भारतीय रुपया से 3 गोटे गिरफ्तार। आ भ्रष्टाचार निवारण ऐन संशोधन कयल जायत कानून मंत्री गुप्ता के कहब। एहि के संग एक नुक जानकी समाचार इति संपन्न भेल। पुनः जानकी समाचार के संग उपस्थित है ताधरि के लेल समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। इना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, रद्द कर सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदकर अही सबके अछि, मन माफी अपन बात अही सँ सुनू। जानकी एफएम सदकर अही सबके अछि, मन माफी अपन बात अही सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।